नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। अहाँ सब आदमीके स्वागत करै छी मिथिला ग्लोरीके दरभंगा ब्लॉगके दोसर पार्टमे। तऽ चलू अखन एतऽसँ हम आगे बढ़ै छी और चलै छी नरगौना पैलेस जे यऽ महाराजके ओहिके तरफ। तऽ हम पहुँच गेल छी नरगौना पैलेस लग। अहाँ सब देख सकै छी कते सुन्दर ई बनायल गेल छै ई पैलेस। और एकटा चीज हमरा पता है, पता चलल मिथिलामे माछ किया एते विख्यात छै। महाराजके जते भी विरासत छै ओतऽ अहाँके स्वागत करैके लेल हरेक जगह छै माछके छै ने एतऽ छायाचित्र बनायल गेल छै। अहाँ देख सकै छियै एगो गेट जे छै एतऽ गणेश जीके मूर्ति सेहो बनायल छै। और पता नहि सरकार एते सुन्दर एहि विरासतके किया खराब कऽ हमरा पता नहि लागि रहल है। दोसर स्टेटमे हम देखै छियै ओतऽ मतलब ओतौ पोर्ट वगैरह सब छै, लेकिन ओतऽ मतलब ओहूसँ बहुत लो क्लासके पोर्ट सब छै, लेकिन ओकरो एते बढ़िआँसँ मेंटेन कऽ के रखने छै। लेकिन बिहार सरकार पता नहि एहिपर किया नहि ध्यान दऽ रहलै हँ। आओर एते सुन्दर विरासत बुझियौ तऽ डूबि रहलै एक तरीकासँ। एकरा जे पर्यटक स्थल बनेतै, मतलब बिहारके बुझियौ तऽ सबसँ बड़का पर्यटक स्थल बनतै ई दरभंगा। स्पेशली ई जे महाराजके जते भी पार्ट यऽ, जे भी एहिमे जिनका पासमे जे जे हिनकर प्रॉपर्टी सब छै, ओ एकटा खुद एकटा बुझियौ तऽ पर्यटक स्थल छै। ई जे महल यऽ नरगौना पैलेस, एकर देवालके मजबूती और एकर हाइट देख सकै छियै कते मजबूत से ई बनायल गेल छै। अखनो भी ओनाहिते मजबूत छै ई। और एकर हाइट जे अहाँके पिछला ब्लॉगमे अहाँ देखने हेबै जे छहरदेवालीके हाइट यऽ ओहूसँ बेसी छै। एम्हर ई जगह सब शायद बेच लेने छै, I think so. देखै छियै नबका नबका घर सब बनि गेल छै। जगहके बारेमे की बताबू अहाँ सबके, जते हम बताबी। हम अहाँ सबसँ एकटा रिक्वेस्ट करब, इनकेस अगर अहाँ सब गाँव आबै छी तऽ प्लीज एहि जगहपर विजिट करू। चाहे जे आदमी गाँवमे रहै छै, एक बेर एहि जगहपर विजिट करू, अहाँके अपने खुद पता चलत कते सुन्दर जगह छै आओर एकरा केहन बना देने छै सरकार। ई देख सकै छी अहाँ सब महाराजके जे छोटकी रानी छथिन काम सुन्दरी, हुनकर ई महल छै। लेकिन एकरा अखन जे ट्रस्टके ऑफिस छै ओ बना देल गेलै हँ। महाराजके जे छोटकी रानी काम सुन्दरी जी छथिन पहद्दी वाली, ओ अखनो जिन्दा छथिन। आओर हम अखन एतुका लोकल आदमीसँ बात केलहुँ, ओ कहलखिन हँ जे हुनकर कुछ इलाज चलि रहलै दिल्लीमे, तऽ अखन दिल्लीमे छथिन ओ। तऽ चलू अहाँ सबके लऽ कऽ हम जा रहल छी आब जे महाराजके इन्द्र भवन यऽ, जतऽ महाराज पूजा करै छलखिन इन्द्र भगवान। इनफैक्ट महाराजके टोटल 5-6 टा मन्दिर छलै, जाहिमे एकटा कंकाली मन्दिर छै, इन्द्र भवन यऽ और बहुत सारा मन्दिर छै अलग अलग पार्टमे, जे हम चाहब अहाँ सबके आओर अगिला वाला वीडियो आबै वाला ओहिमे एक्सप्लोर कऽ के देखाबी। तऽ चलू फिलहाल अहाँके अखन हम इन्द्र भवन देखबै छी एहिठाम। देख सकै छी ई छै इन्द्र भवन के मेन गेट, जे मेन दरवाजा यऽ से। और सामने देख सकै छी अहाँ सब महाराज के जे महल यऽ ओकर गेट देखा रहल है। तऽ महाराज इएह गेट से निकल एहि लग जाकऽ इन्द्र भवन के पूजा करै लेल जाइ छलखिन पहिले। और ई हम पहुँच गेल छी इन्द्र भवन लग। अहाँ सब देख सकै छियै कते खूबसूरती से बनायल गेल छै। चलू देखै छी अहाँ सबके अन्दर जाके हम देखा पाबै छी कि नहि। अन्दर हम नहि जा सकै छी, देख सकै छी अहाँ सब ताला तऽ लॉक कयल छै, नहि तऽ अहाँके अन्दर जाके देखायब तऽ आओर अन्दर से कते केहन लागै छै नहि लागै छै। बट बाहरेसँ अहाँ सब देख सकै छियै कते बढ़िआँसँ एकर डिजाइन कयल गेल छै, कते बढ़िआँसँ बनायल गेल छै। और ई नजारा देख सकै छियै कते सुन्दर लागि रहल है पूरा। एतऽ देख सकै छी अहाँ सब एक्चुअली एतऽ कोनो वीडियो शूट भऽ रहल है रैप सॉन्ग के, तऽ ई सब स्टंट कऽ रहलखिन, अहाँ सब देख सकै छी। देख सकै छी अहाँ सब एतऽ संगीत एवं नाटक केंद्र छियै, जे अखन मिथिला यूनिवर्सिटी के अंदर छै। लेकिन पहिले ई जे छै महाराज के कहि सकै छी एक तरीका से मनोरंजन केंद्र छलै। संगीत जे छै नृत्य देखै के मोन होइ छलै तऽ महाराज इएह ठाम देखै छलखिन। वीडियो पसंद आए तो लाइक करे, शेयर करे और कमेंट करे और चैनल को सब्सक्राइब करना ना भूले। और एक संग उसका वीडियो खत्म भेल। आशा करै छी अहाँ सबके वीडियो पसंद आयल हैत। अगिला वीडियो में अहाँ सबके हम जे मिथिला यूनिवर्सिटी या संस्कृत यूनिवर्सिटी या ओ देखबै वाला छी।